नमस्कार, हम श्याम सुंदर झा मिथिला टीवी के पॉलिटिकल डिबेट में अपने के स्वागत कर रहल छी। मिथिला टीवी के तमाम आबाल वृद्ध दर्शक के आज 13/7/2025 का एक बेर पुनः हम स्वागत कर रहल छी। आजुक कार्यक्रम जे मिथिला टीवी पर आयोजित लगभग 2 महीना से चलि आबि रहल है, ई 7म एपिसोड है जे के नाम राखल गेल है जे मिथिला के political debate. Political debate Mithila TV पर ई पहिल बेर राखल गेल है। मिथिला के तरफ से जे राजनीतिक करऽ वाला जे लोग छलथि हैं हुनका सबके लेल जे नेशनल चैनल छै, सैटेलाइट चैनल अछि, ओकरा लग में समय के अभाव छै, बहुत रास समस्या छै, ओ ओतऽ तक नहि पहुंच पाबि रहल छलै। लेकिन समय के ई आवश्यकता छै जे मिथिला के जे राजनीतिक दल अइ ओकरा प्रोत्साहन देल जाय। मिथिला के सब क्षेत्र में विकास भेल, निर्विवाद भी विकास भऽ रहल अइ। आइ अगर देखल जाय तऽ 2025 में जेकरा विश्व सुंदरी के उपाधि सेहो मैथिलानी लऽ के आबि चुकल अछि। विज्ञान के क्षेत्र में विकास भेल, लेकिन एकटा क्षेत्र अखनो तक मिथिला के एकटा एहन रहि गेल, ओ रहि गेल राजनीति। राजनीति में राजनीतिज्ञ नहि भेला से बात नहि अछि, पैघ से पैघ राजनीतिक भेला, लेकिन दुखक बात की है, और ओ दुखक बात हम नहि कहि सकै छी, ओ सच्चाई है। जे आदमी जे कंपनी में नौकरी करत ओकरा ओहि कंपनी के बात मानऽ पड़तै। जे मैथिल जाहि राजनीतिक दल के विधायक बनता या सांसद बनता उनका ओहि राजनीतिक पार्टी के रूल रेगुलेशन लाइन और लेंथ पर चलऽ पड़तै। तैं ओ अपना राजनीतिक पार्टी के मुख्य धारा से हटि कऽ मिथिला के लेल काज नहि करता, ई सोचबाक बात यऽ, ई सबके स्वीकार करऽ पड़त। तखन एकेटा विकल्प बचल अइ जे मिथिला के जे क्षेत्रीय पार्टी अइ तकरा प्रोत्साहन किएक नहि देल जाइए, तकरा आगू किएक नहि बढ़ायल जाइए, एहिके लेल के जिम्मेवार यऽ? आब सवाल उठैए जे यदि आइ 2025 में विधानसभा चुनाव होमय जा रहल अइ तऽ मिथिला के जे छोट छोट दल अइ, आनो प्रांत में छोट दल यऽ और बहुत ताकतवर छै और ओ नीक नेशनल पार्टी के टक्कर दैए। मिथिला में जनसंख्या अइ, प्रबुद्ध शिक्षित मतदाता ये, तखन मिथिला में एकटा क्षेत्रीय दल के का अपन हैसियत किएक नहि तैयार भऽ रहल? एहि डिबेट के लऽ कऽ हमसब आइ 6 सप्ताह से चलि रहल छी, हमर 7म सप्ताह ये और आहू अहू डिबेट के हमर मुख्य उद्देश्य इएह अछि जे मैथिल वोट ककरा दिए। लेकिन आइ हम ई सबसँ पहिले जानऽ चाहब जे मैथिल वोट तऽ देबे करत, मैथिल आइ देख रहल है, आइ तमाम पार्टी अपना अपना तरफ से तरह तरह के प्रलोभन लऽ कऽ जा रहल है ओकरा लग में, लेकिन क्षेत्रीय पार्टी लग में प्रलोभन देबऽ वाला चीज नहीं है, ओ नहीं दऽ सकैया, ओ किछु नहि दऽ सकैया। अगर हम तुलना करी जन सुराज सँ, जन सुराजो लग में किछु नहि छल, लेकिन एकटा जनसंपर्क करबा के जे बात छल से हम मानि लेलहुँ जे मिथिला के क्षेत्रीय दल के अगर ओकरा लग में रिसोर्स नहि छल, एहिसँ पछिलका डिबेट में हमरा सब लग में आयल छल जे हमरा सब में रिसोर्स नहि ये, लेकिन एकटा सवाल अछि, रिसोर्स नहीं रहला के बावजूदो में आइ सबसे पहिल रिसोर्स ये social media. Social media America के प्रधानमंत्री के तख्ता पलट देलक। ओ सोशल मीडिया मिथिला के क्षेत्रीय राजनीतिक दल के किएक नहीं प्रमोट कर रहल है, ई सवाल ये। आइ हम सबसे पहले अपना दर्शक के अपना अतीत से परिचय कराबे हम आगू बढ़ब। आजुक अतीत छथि राम सुफल यादव, जन मिथिला विकास पार्टी, जन मिथिला विकास पार्टी के राष्ट्रीय उपाध्यक्ष छथि राम सुफल यादव। दोसर अतीत छथि जे एकटा मिथिला के आदिकाल से निर्णायक स्थल से छथि और आइ ओ ओहि निर्णायक स्थल के अपन कर्तव्य के पालन करैत ओहि पद के ओ निर्वाह करती, ओ छथि पूनम झा सहरसा से, आदर्श मिथिला पार्टी के एकटा उम्मीदवार छथि। आइ तक हम सब जतेक मैथिलानी के अपना ओहिठाम आमंत्रित केलहुँ ओहिमे पहिल मैथिलानी हमरा लग में एलथि जे उम्मीदवार बनि के एलथि हैं, ई गर्व के बात है। हम चाहब जे मिथिला के जतेक पार्टी छी अपने सब मैथिलानी के प्रमोट करियो, मैथिलानीये के बलबूता पर अहाँ सबके राजनीतिक दल आगाँ बढ़त। उम्मीदवार अच्छा अच्छा, प्रवक्ता छै, ठीक छै, क्षमा चाहब जे प्रवक्ता छै। तेसर तेसर जे हमर अध्यक्ष छथि ओ जानल पहचानल चेहरा छथि, डॉक्टर धनाकर ठाकुर, आदर्श मिथिला पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष। आइ के डिबेट शुरू करऽ से पहिने हम दर्शक के बता देबऽ चाहै छी जे अपने सब मिथिला टीवी पर अगर एहि डिबेट में हिस्सा लेबऽ चाहे छी तऽ अपने सहज रूप से जुड़ि सकै छी। मिथिला टीवी के नंबर है 9971362584। एक बेर हम पुनः कहै छी 9971362584। एहि नंबर पर अपने संपर्क करू या एहि वीडियो के कमेंट बॉक्स में सेहो लिख देबै तऽ तैयो अपने के बात एतऽ तक पहुंच जायत। अपने से संपर्क करत मिथिला टीवी और अपने पर आबि सकै छी, अपन बात राखि सकै छी, अपन सवाल राखि सकै छी। क्षेत्रीय दल के जे राजनीतिक दल छथि हुनका से अहाँके जे किछु पूछबाक ये ओहो अपना हमरा माध्यम से पूछि सकै छी। और एहि चैनल के जे केओ अपने देख रहल छी हुनका से निवेदन जे चैनल के 2 मिनट के अहाँके एकटा काज ये जे चैनल के सब्सक्राइब कर दियौ, लाइक कर दियौ, कमेंट जरूर करू। कमेंट केला से प्रवक्ता के सेहो बल भेटै छै, चैनल के सेहो ऊर्जा भेटै छै, ऊर्जावान हेतै, अपने से और नीक तरह से जुड़त। चलू आइ हम कार्यक्रम के शुरुआत करैत सबसे पहिले हम आमंत्रित करै छियनि राम सुफल यादव। राम सुफल यादव सर, आइ के परिप्रेक्ष्य में जे 2025 के चुनाव ये एकटा विशेष चुनाव ये, विशेष चुनाव एहि लऽ कऽ कहि रहल छी जे दूटा नेशनल पार्टी के आरजेडी और एनडीए के टक्कर दऽ रहल अइ जन सुराज। की कहऽ चाहब अपने के, अपने के जे पार्टी ये मिथिला जन विकास पार्टी, ओकरा ककरा संगे कॉन्टेस्ट ये? राम सुफल यादव सर, अहाँ दोबारा से जे छै रिपीट कयल जाय प्रश्न के। आइ मिथिला में बिहार विधानसभा चुनाव 2025 जे होमय जा रहल है ओहिमे जे दूटा राष्ट्रीय पार्टी ये महागठबंधन और एनडीए, ओहि के अलावा एकटा और पार्टी मिथिला बिहार से टक्कर दऽ रहल है दुनू पार्टी के, ओ है जन सुराज। आप हमरा ई बताओ जे अपने के जे पार्टी है जन मिथिला विकास पार्टी, एकरा ककरा से टक्कर है? जी बहुत बढ़िया सर, बहुत बहुत धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली। और जतेक हमरा संगे जुड़ल छथि से अहाँके टीवी मिथिला टीवी लाइव में हुनका सबके जे है से हम स्वागत करै छियनि और धनकर जी के जे है से नमस्कार। और पूनम बहन जी से हम सेहो चाहबनि कि कैमरा ऑन करू, जे है से जखन कैमरा ऑन रहै छै डिबेट में तबे बातचीत करऽ में कनि बढ़िया लगै छै। और पूनम जी की तरफ। सर हमर कैमरा ऑन के हमरा नहीं, चेहरा नहीं दिखाया था। तो देख रहल। नहीं, एतऽ आबि चलू, रहल बढ़िया छै, छै। स्टूडियो में आबि रहल है चेहरा। एकर जी। मतलब लोक देख अपन बात रखे। चलू ठीक छै। तऽ अहाँ जे पहले सर प्रश्न पूछलहुँ हँ कि जन सौराज, बहुत नीक। जन सौराज मिथिला के बात जखन अबै छै तऽ मिथिला में नेता छियै कोन, मिथिला में नेता छियै के? जी। मिथिला के नेता एकोटा नेता मिथिला मैथिली के लेल सिर्फ आवाज उठबै छै, लेकिन हुनका पास में ई ताकत नहि छै अपना बल के पर चुनाव लड़ सकैया। अहाँ बहुत बढ़िया अखन प्रश्न केलहुँ हँ कि जन सौराज तेसर विकल्प जे छै, तऽ जन सौराज जे छै हुनका पास में सब किछु छै। पीके के पास, प्रशांत किशोर के पास में धन बल थल सब छै, हुनका पास में आदमियों छै, कार्यकर्तो छै और नेतो छै। लेकिन मिथिला के पार्टी सब छै हुनका पास एकोटा नेता नहि छै, सिर्फ ओ सब छै से अपन आप के जे है से पार्टी और नाम के लेल पार्टी छै। मिथिला मैथिली के सिर्फ आवाज उठबै छै, सिर्फ सोशल मीडिया पर, धरातल पर नहि, जमीनी स्तर पर अगर केओ आवाज उठेबो करै छै तऽ हुनका सपोर्ट देबऽ चाहै छै। अगर अहाँ सपोर्ट मंगबै तऽ अहाँके पहिले सबसँ पहिले इएह सवाल करत कि मिथिला राज्य लग अहाँ की करबै, मिथिला के विकास करबै की करबै अहाँ। ओतऽ जे है से बड़का बड़का पार्टी सब छै, पार्टी के तऽ मिथिला राज्य के लेल कऽ रहल छै, अहाँ किया मांग कऽ रहल छियै? तऽ सबसँ बड़का जे कमी छै से मिथिला के नेता नहि छै एकोटा। और मिथिला के नेता बनै के लेल हमरा सबके त्याग दिअ पड़त। जखन हमसब त्याग नहि देबै, बलिदान नहि देबै, तब तक मिथिला में नेता नहि बनि सकैया। और मिथिला के जे नेता सब छै, अखन जे छोट छोट जे पार्टी छै, जेना अलग हमरे पार्टी मिथिला विकास पार्टी, धनखड़ बाबू के पास छै आदर्श मिथिला विकास पार्टी। तकर बाद बहुत काफी पार्टी छै, मिथिला पार्टी छै, काफी पार्टी छै। जन मिथिलांचल मुक्ति मोर्चा, मिथिलांचल मुक्ति मोर्चा सरोज चौधरी जी के छै। सब जे छै अपन मन के बात रखै जे छै एक पर नहि अबै छै, सब अपन अपन विचार के लऽ कऽ अलग अलग चलै छै। जखन हम सब अगर एक मंच पर नहि हेबै और एगो टुकड़ा टुकड़ा मे रहबै तऽ मिथिला के विकास कहियो नहि भऽ सकैया, नहि मिथिला राज्य बनि सकैया और मिथिला मे नेता पैदा भऽ सकैया। जन समाज के बात केलहुँ हेँ, जन समाज के पास मे अभाव नहि छै पैसा के, लेकिन अखन जे मिथिला के जतेक भी नेता छै हुनका सबके पास मे पैसा के अभाव छै। अहाँ पार्टी बनौने से पार्टी चला सकै छियै, पार्टी चलबै के लेल पैसो चाही, धन बल कल ई तीनू चीज के जरूरत पड़ै छै। अहाँ धनखड़ बाबू राजनीतिक दल बनौने छथिन, बहुत पुरान हुनकर दल छै, लेकिन आइ तक एकोटा पैच नहि जीतल हुनका। किया नहि जीतलै हन? तऽ धन के कमी छै, एकता के कमी छै, कोनो कैंडिडेट एहन नहि मिलै छै कैंडिडेट कोनो से समाज सेवा होय या समाज के हित में काज करैत होय। तऽ तैं दुआरे मिथिला के नेता सब जखन नहि हेता तब तक मिथिला के नेता नहि छै। मिथिला के नेता बने के लेल, मिथिला के आगू बढ़ाबे के लेल सब हुअ पड़त। दोसर बात, मिथिला में जातिवाद एकटा छै, जातिवाद ककरा छै? जाति के लऽ कऽ जखन चलबै तऽ मिथिला मैथिल अहाँ नहि कह सकै छियै और मिथिला के दुर्भाग्य भोगेन्द्र झा जे छै मिथिला मैथिल के आवाज नहि उठेलखिन। देवेंद्र यादव जैसन मिथिलावासी नेता सब जे छै मिथिला के आवाज नहि उठेलखिन, तऽ हम अहाँ आवाज कऽ सकै छियै। हमरा अहाँके पास मे ओते सम्पत्ति नहि अछि, हमरा अहाँके पास ओते ताकत नहि अछि। एहि लऽ कऽ जे से जब तक जे राष्ट्रीय पार्टी छै ओहि दल के नेता अगर मिथिला के मुद्दा नहि उठौतै और धर्म पर काज नहि करतै तब तक मिथिला राज्य नहि बनि सकैया और नहि मिथिला के विकास भऽ सकैया। प्रश्न ठीक छै। जे मिथिला जन मिथिला विकास पार्टी की कऽ रहल छै? जन मिथिला विकास पार्टी जे जमीनी स्तर पर काज छै पूर्ण रूप से अखन कऽ रहल छै और हमरा जते सक्षम छै, जते हमरा ताकत छै, ओही हिसाब से हम सब काज कऽ रहल छी और जे भी काज करै छी बिल्कुल सफल करै छी। तऽ तैं दुआरे हम इएह आग्रह करब कि मिथिला के जते भी नेता सब बनाउ तहन जाकऽ मिथिला के नेता बनि सकै छी, नहि तऽ एना नहि बनि सकै छी। ठीक छै। धराकर सर कहले छै मिथिला में नेता नहीं है, मिथिला के नेता के एक मंच पर आबऽ पड़त और अगर एहि सबटा बात से ऊपर उठि कऽ कि यदि मिथिला के विकास तखने संभव हो सके जे राष्ट्रीय नेशनल पार्टी के जे मिथिला के उम्मीदवार छै जे जीत के जाइ छथि ओ जाबे तक नहि काज करता ताबे तक काज नहि हैत, की ई संभव अछि? देखो, राष्ट्रीय पार्टी बीजेपी छै, राजद राष्ट्रीय पार्टी नहीं, राजद जनता दल हम जे बहुत छोट शक्ति पार्टी थे, एक जगह क्षेत्र लोकसभा तो मिथिला में सब पार्टी खत्म हो गई और वो कांग्रेस के दिन में भाजपा के वोटर में हम सब घर को वोट के कहानी यहाँ देखते और तो वोटर चले वो वोटर जीत के चले गए और उधर जे वोटर चले और आप तो कांग्रेस के भाजपा साथ गई आज के दिन में अनेक विधायक पूरा मित्रा फैमिली वो सब जैसे कभी कांग्रेस वो सब भाजपा के नेता को, लेकिन भाजपा मूल कार्यकर्ता वो सब हिंदुत्व के नाम पर समर्थन है। हमरा सबके कोनो लड़ाई स्थिति में मेरे चाहे तो भाजपा के होए राजद के होए, हम तो कोई हिंदी और दोसर गठबंधन मगर कांग्रेस के नेशनल पार्टी छै, ओना ओ तेलंगाना लेल बिहार से झारखंड बीजेपी वाला झारखंड लड़ाई कते लड़ाई तऽ हमरा अपने छै, एहन बात नहि छै कि हम किशोर प्रसाद आइयो के दिन में अधिकांश मिथिला घर में भोजपुर के भगत नीतीश जी के भी मैथिल सब नाम मैथिल मतलब सब वाला सब जाति के ठाकुर से लऽ कऽ और मंडल बने वाला मंडल जी तक के और कोई तरह बिहार बहुत पैघ हम हम अहाँ से बात कऽ रहल छी, हमरा सामने में डायरी छै, डायरी वही बताइए, पहले भी लाइने लोग पार्टी वो तो वो जहानाबाद में है हर जलसे में हर जलसी ऐसा सवाल हिम्मत कहे के मिथिला के हमर जन्म बाहर, हम तो बाहर चुनाव काज हुआ बना जी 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 सर, जी सर, आप जी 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 अपने लग हम फिर पुनः वापस एबै। पूनम जी, पूनम जी, हम एकटा बहुत पैघ नेता के एकटा सेंटेंस सुनबै छी। मिथिला टीवी पर इंटरव्यू में हुकुमदेव नारायण यादव रिटायर भेला के बाद में इंटरव्यू लेबे हम सब गेल रहिए हुनका ओहिठमान, तो वो हमरा सबके एकटा अपना अपना वक्तव्य के बीच में एकटा सेंटेंस कहने रहथिन जे मिथिला में जतेक नेता ये ओकरा जखन कोनो राजनीतिक दल नहि पूछै छै, छोड़ि दै छै या ओकरा ठुकरा दै छै, तो ओ मिथिला मैथिली के काज नाम लेबऽ लगैया। मिथिला के सच्चा नेता नहीं है, मिथिला के नाम पर सच्चा नेता राजनीति करऽ वाला जहिया भेट जायत तहिया मिथिला के जीर्णोद्धार भऽ जायत, मिथिला के जीत भऽ जायत, मिथिला सही दिशा पर चलि पड़त। लेकिन नेता नहीं है। अखन सही से पहिल प्रवक्ता सेहो कहला कि जे मिथिला में नेता नहीं है। आब अखन अहाँ जे परिदृश्य देख रहल छी एहिमे की लागि रहल है जे मैथिलानी के ककरा वोट देबाक चाही? सबटा बात सुनि लेलहुँ, मिथिला के नेता नहीं है, मिथिला के राजनीतिक, मिथिला के जे क्षेत्रीय दल ये हुनका वोट देबऽ से पहिले लोक के मन में भऽ जाइ छै जे हमर वोट बेकार भऽ रहल है, हिनका हम वोट देबनि जीता तऽ नहीं है, हिनका हम वोट किया दिए। लेकिन एकर संभावना बुझाइए जे मिथिला के क्षेत्रीय दल के चांस देल जाए, की लागि रहल है? समझा। और राम यादव जी सर, डॉक्टर सुधाकर ठाकुर सर के सेहो, और दर्शक सब देख रहल छथिन, सबका प्रणाम। और हम ई कहब जे हमरा एतऽ देलखिन अपन बात राखऽ के लेल अहाँके बड़ बड़ धन्यवाद जी। हम तऽ ई चाहब जे अखन जे गप हमहूँ सोचि रहल छलहुँ जे अखन नेता, लेकिन हम ई कहब के समय जेना ई हम अपन विचार, ई तऽ व्यक्तिगत विचार भेल। बिल्कुल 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 जी। जेना हम सब तऽ दूर दूर से घरा भरबै, छोट छोट अगर अपन पार्टी भऽ रहल छै तऽ एक दिन एहन हेतै पार्टी अगर मानि लिअ जेना छोट सन के पार्टी एहि जीत जेता तऽ बीजेपी हो या कोनो भी बड़का पार्टी देतै नेशनल लेवल पर, ओ छोट नेता दिखाई देतै ई पार्टी ई पार्टी छियै, तऽ शायद 5 साल बाद ओ पैघ लार्ज स्केल पर। तऽ ओहने नेता अखन जे आब नया नया सब जे शुरू भऽ रहल छै तऽ हमरा लगैया जे अखन लोक काज कऽ रहल छथि, तऽ हमरा सबके कियाकि अखन लोक पर सब लोक अपन काज कऽ रहल छै। जेना अहाँ देखियौ, अहाँ सोशल मीडिया के तहत एते चैनल बनेलहुँ, सबटा बजा कऽ प्रचार प्रसार कऽ रहल छी, से अहाँके एहिमे बहुत योगदान है। एहन बहुत सारा चैनल छै, बहुत सारा लोग लागल छथिन, तऽ अहाँके तहे दिल से धन्यवाद दऽ रहल छी। हम की कहब मिथिलानी के हमरा ओहिठाम नारी देवता हम सेहो रहथिन तऽ हमर सबके मिथिलानी बहुत आगू बढ़लखिन ये सब। अहाँ देख रहल छी बहुत सारा ग्रुप, हमरा लागै छै ऑनलाइन प्रोसेस बहुत सारा ग्रुप भऽ गेलै ये जे काज कऽ रहल छथिन। पहिने की हमसब बिहार मे रहै छी, अपन बात छोट मे कहि दै छी, बिहार हमसब मिथिला मे, तऽ बिहार मे की छै, बिहार मे दूटा बिहार छै, दक्षिणी, जे दक्षिण बिहार भोजपुर इलाका के लोग छथिन हुनका ओहिठाम मतलब नीतीश के कम, लेकिन अपना सबके ओहिठाम छै, ई हम मानै छी अपन जतरा के ओकर अनुसार, कियाक तऽ हमरा सबके जे भी हो आईपीएस सब भऽ गेलै, बीच किछु कारण से कनि लोक के बहुत सारा नियम भऽ गेल छलै, लेकिन एखन फिर से चेंज भऽ गेलै बहुत सारा, जे मिथिलानी सबके बहुत फेक रहल छै। काज अपन डिसीजन कऽ पाबि रहल छी, ई बात छै। एक लड़का शिक्षित होइ छै आ शिक्षा के लेल अगर एक लड़की शिक्षित होइ छै, परिवार एक समाज फेर हमरा ओहिठाम शिक्षित भऽ रहल यऽ। आब हम देखै छी गाम सबमे सेहो लड़की सब पढ़ि रहल छै, ग्रेजुएट कऽ रहल छै, सब पढ़ि रहल छै। सब ई नहि छै पहिने के जमाना मे चेंज भऽ गेलैया, कियाकि सीताजी सब ओ युग के बाद अब के युग एलै, एखन बहुत क्रांति एलैया। तऽ हम जी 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 पूनम जी, हम फेर अपने लग में आयब। राम सुफल सर, हमर आवाज सुन रहल छियै? राम सुफल सर, सर जी जी। आब एकटा सवाल उठैया सर, जे हुकुमदेव नारायण यादव कहलथि अपना इंटरव्यू में जे हम मधुबनी में केंद्रीय विद्यालय खोलऽ के लेल आवेदन के बहुत आगा तक लऽ गेलहुँ, और ओहिके बाद हमरा लग में उत्तर आयल जे मधुबनी जिला में जमीन नहीं है, जमीन नहीं भेटल जे हम केंद्रीय विद्यालय खोलतहुँ। आइ हम देख रहल छी जे हजार के बीघा के जमीन रोड बनबऽ में अधिग्रहण कऽ के चलि गेल। रोड बनबऽ लए जमीन भेटैया, लेकिन केंद्रीय विद्यालय बनबऽ लए जमीन नहीं भेटैया, केंद्रीय विश्वविद्यालय बनाबऽ लए जमीन नहीं भेटैया। की कहऽ चाहब अपने? जी, बहुत बढ़िया प्रश्न अपने पूछलो है सर। और सबसे पहली बात हुकुमदेव बाबू के बारे में अपने कहलो है, तो हुकुमदेव नारायण यादव जी शायद हम ओहि समय में आके 10वीं क्लास में पढ़े छलियै, 1994 के बाद। जी। 1994 में क्लास में पढ़ैत रहे, ताहि समय के बात छै जे हम जे है से ओहि समय से मिथिला मैथिली के लेल प्रति जे है से जागरूक छलहुँ। और गोविंद झा अहाँ सब अच्छी तरह से समझैत हेबै, या भोगेन्द्र झा जी के जे एकटा कम्युनिस्ट नेता छलखिन ग, और हमरा सबके जे विचारधारा कम्युनिस्ट जुड़ल छै, हमर दादा परदादा सब जे छै, हमर पिताजी खुद जे है से कम्युनिस्ट छलखिन ग। तऽ ओहि समय में हम भोगेन्द्र बाबू के कहलियनि, एम पी भोगेन्द्र बाबू, मिथिला राज्य किया नहि बनबाक चाही? तऽ ओहि समय मिथिला राज्य बनबाक चाही और मिथिला के विकास होबाक चाही। हमरा कहलखिन अखन छोट था, नहीं जानकारी, पढ़ल लिखल चर्चा यह विषय हम जो है भोगेंद्र बाबू के बाद में हुकुमदेव यादव के पास में रखा है कि हुकुमदेव बाबू मिथिला के विकास कोना हेतै और मिथिला राज्य किया बनत, जब अगर झारखंड मुक्ति मोर्चा शुरू करै, झारखंड अलग राज्य मांग रहल छै, तऽ हमरा सबके मिथिला राज्य चाही या मिथिला के विकास कोना हेतै, एहि पर केना विचार कयल जेतै? अपने पैघ नेता छियै मधुबनी जिला के और कम से कम एखन वर्तमान में छियै, ओहि समय में वर्तमान संसद हमरा सवाल कि तू छोट बच्चा छह, बच्चा बात करबाक चाही, तू अखन बहुत छोट बच्चा छह, बच्चा सबके एहि विचार में नहि अयबाक चाही, अखन पढ़ल लिखल जा पढ़ल लिखल। हम हुनका कहलियनि हुकुमदेव बाबू, एक दिन रामसुफल यादव मिथिला मैथिल के झंडा बुलंद करते, जरूर मिथिला विकास करौते और मिथिला राज्य जरूर होते। अगर अपना में नहीं ली तो न्यू राखि देबै, आबऽ वाला पीढ़ी जरूर मिथिला कहलौते जरूर। हुकुमदेव बाबू जे कखनो मिथिला नहीं बनि सकै छौ, अरे पूर्वक कहीं के मिथिला राज्य कोनो यादव के मांग, मिथिला के मतलब जे है से मुस्लिम राज, तो मिथिला राज्य के मतलब ब्राह्मण राज। की फेर दोबारा ब्राह्मण के पिछलगुआ बने के लेल? तो मिथिला के जे नेता से उनकर मानसिकता में इएह घुसल छै, जखन मिथिला राज्य बनतै तऽ मिथिला के जे सिस्टम सब छै, जे अदर कास्ट छै, हुनकर नहि चलते, ओतऽ सिर्फ ब्राह्मण के चलते। एहि भेदभाव के मिटाबऽ के लेल मिथिला के जतेक नेता छै, चाहे कोई भी वर्ग के होय, जाति के होय, हुनका सबके एक मत पर आबऽ पड़तै। जखन एनडीए गठबंधन इंडिया गठबंधन बनि सकलै तऽ मिथिला बिल्कुल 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 बिल्कुल, बहुत बहुत पैघ बात, बहुत पैघ बात। हुकुमदेव बाद में हम देवेंद्र प्रसाद यादव के कहलियै 2019 में कि देवेंद्र बाबू मिथिला बनबाक चाही, मिथिला के विकास होबाक चाही तऽ होबाक चाही। तबे पूर्वक कहीं के यादव छै वाला बात कर की बामन वाला बात कर रहल छै। तऽ नेता मिथिला के जे मधुबनी जिला के नेता और दुनू यादव नेता, जखन हम मिथिला राज्य के मांग कऽ रहल छियै तऽ हमरा की कहै छै तू बुड़बक जकाँ बात करै छै, ब्राह्मण जकाँ। तऽ एतऽ जातिवाद आबि रहल छै। दोसर बात, हुकुमदेव यादव कखनो नहि चाहत, अशोक यादव कखनो नहि चाहत कि मिथिला राज्य बने, देवेंद्र यादव कखनो नहि चाहत मिथिला राज्य बने, पप्पू यादव कखनो नहि चाहत मिथिला राज्य बने, या कुमार जे छै ओहो नहि चाहत कि मिथिला राज्य बने। किया तऽ ई सब एकटा पिछलगुआ छै, ई सब एकटा पिछलगुआ छै, एक दोसर के पीछा चलऽ वाला। लेकिन राम सुखर यादव केकरो पीछा नहि करै छै, कखनो कोनो जातिवाद पर नहि चलै छै, जाति के नाम पर वोट मांगै छै। आइ रत्नेश्वर बाबू, रत्नेश्वर बाबू जी के बहुत नजदीकी छै। 2020 के विधानसभा चुनाव में खजौली विधानसभा से हम चुनाव लड़ते रहिए और बिना पैसा खर्च केने हम 1594 यानी 1600 वोट लोने रहे। सिर्फ नॉमिनेशन करा कऽ हम 2 दिन या 3 उमर विधानसभा क्षेत्र में हमरा पास ई सामर्थ्य नहि रहे जे हम प्रचार प्रसार धूमधाम से कऽ सकै छी। 3 चुनाव लड़लखिन तऽ 300, 400, 500, 700 वोट लेलखिन। आज दावा कऽ रहल छै कि खजौली विधानसभा से रत्नेश्वर झा चुनाव लड़ता 2025 के। जखन राम सिंह यादव 2025 के तैयारी कऽ रहल छै खजौली विधानसभा से, और हमर क्षेत्र अहाँके बेनीपट्टी क्षेत्र अहाँ खजौली आबि रहल छै, मिथिलावासी के एकता कथन अहाँ हुकुमदेवे बाबू के नहि ने दऽ सकै छियै जे दोषी। मिथिला के जतेक नेता सब दोष, मिथिला के जतेक अखन जे पार्टी सब पार्टी दोषी छै, ककरो धरातल पर नहि आबै छै, ककरो सिर्फ कागजी कार्रवाई पर जे से मिथिला के नेता सब छै और मिथिला पार्टी छै, जमीन स्तर पर नहि अबै छै। हमरा अहाँके बारे में जानकारी हैत नहि हैत, जयनगर अनुमंडलीय अस्पताल चलाबऽ के लेल 97 दिन हड़ताल धरना देलिए, प्रदर्शन केलिए और तब जाकर जयनगर अनुमंडलीय अस्पताल के चालू करोगे। साथ साथ गवाह छै ओहि में शीर्षक कपिल जे छै हमरा सबके डीएम साहब कलेक्टर और जयनगर प्रखंड पंचायत में स्कूल छै, टीचर समय पर ओहि हम धरना प्रदर्शन देली और समय पर टीचर आबऽ लगे। कोइ मिथिला किया नहि अबै छै, किया नहि काज करै छै? अखन अहाँके सबसँ पहली बात छै मिथिला हाट बनलै ने, संजय झा के चुनावी क्षेत्र छै, ओतहि जाकऽ मिथिला हाट या उम्हरे जे है से पूरा काज होबाक छै। जयनगर उपमंडल छोटा छै, बहुत बड़ा छै, बेनीपट्टी नहि छै, बहुत जगह छै। और कहलियै ने अपने जे केंद्रीय विद्यालय के, केंद्रीय विद्यालय जगह नहि छै, मधुबनी जिला छोटा छै, जतऽ दू गो लोकसभा क्षेत्र छै, की ओतऽ केंद्रीय विद्यालय के जरूर मिलतै। लेकिन हमरा अहाँ में एकता नहीं अछि, ओहि जवाब के जवाब देबऽ वाला होबाक चाही, तहने जाकऽ जे छै ओकरा जवाब मिलतै, तब जाकऽ काज हेतै, ओना नहि भऽ सकै छै। मुँह नहि हेतै, जतेक नेता है सब मुँह छिपै छथिन, एक दोसर के जवाब नहि देबऽ चाहै छै। जेना हम तोर जवाब देलियै हुकुमदेव बाबू के, देवेंद्र यादव के, ओनाहिये जवाब तैयार होबाक चाही। अगर 100 नेता मिथिला में जवाब देबऽ वाला मिल जाए और धरातल पर काज करे, स्तर पर काज करे, तऽ मिथिला के विकासो हेतै और मिथिला राज्यो बनतै। ई हम पूर्ण रूप से अहाँके लिख कऽ दै छी अहाँके लाइव के माध्यम से। जे दोसर सर, जी जी सर आपने जी सर जी जी कहू कहू, हाँ जी जी कहू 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 राम सुफल सर, दोसर बात अपन बात पूरा करू। जी दोसर बात और छै कि जखन हम सब मिथिला राज्य आंदोलन में जाइ छी, मंच पर अहाँके सबके अधिकार होबाक चाही। ई नहि छै कि कोनो सिर्फ जाति वर्ग के होबाक चाही। अगर मिथिला के लेल अहाँ सब काज कऽ रहल छी तऽ सब जाति वर्ण के जो मंच पर बोलऽ के अधिकार दियौ। बिल्कुल। जखन हम धरना के लेल गेल रहियै चंडीगढ़ से, हम चंडीगढ़ से पूरा टीम के साथ गेल रहियै। हमर जे संगठन अछि जन मिथिलांचल मोर्चा, ओहि संगठन के पूरा टीम के साथ 100 आदमी गेल रहियै। सिर्फ अहाँ अपन बड़ाई कऽ रहल छियै और अपन बात राखि रहल छियै। दोसर कोनो पार्टी के नेता आयल अछि, अहाँके संगठन के नेता आयल अछि, मिथिला मैथिल के लेल अहाँके काज कऽ रहल अछि, मिथिला राज्य के लेल आंदोलन में भाग लैत अछि, हुनका अहाँ नहि मंच पर आमंत्रित कऽ रहल छियै। जखन ई भेदभाव रहत तऽ कखनो जे से मिथिला के विकास नहि भऽ सकैया और नहि मिथिला राज्य अलग बनि सकैया। और दोसर बात, एकजुटता भेनाइ बहुत जरूरी छै। मिथिला सब नेता के मिथिलावादी एकटा संगठन बनौनाइ जरूरी छै, एकटा गठबंधन बनौनाइ जरूरी छै। और जेनाकि जे सीट पर जे कोनो नेता अगर चुनाव लड़ै छै तऽ ओहि मिथिला के नेता के नहि चुनाव लड़बाक चाही, तहने बिल्कुल सही। धनाकर सर, धनाकर सर, धनाकर सर, एहि सवाल के जवाब अपने दियौ। आखिर किएक नहि भऽ रहल है, की संभावना है एकर? पहिला बात छै कि लोग नॉमिनेशन करे, जतेक लोग करे, हम तनिका फोन पर बात भेल है एक आध बेर हिनकर, लेकिन पहिला कल्याण है और बहुत नीक लागल बात सब, बहुत नीक लागल बात सब। के ये जमीन पर लड़े वाला है और लड़ रहल है। तो पहले जितना भी भेल बढ़िया जगह पर भेल छै। और जहाँ के बात छै, हुकुमदेव बाबू के हम 1977 ईस्वी में अपने बनल पोलिंग एजेंट, हमरो घर पर और वही में फरवरी में अपन प्रॉपर्टी डिक्लेयर केलक पब्लिक लाइब्रेरी में, वो अध्यक्ष के लिए तो हमरे अध्यक्ष लोग थे, वही में तो हुकुमदेव उनका 41 बीघा जमीन, 40 बीघा ओहिमे तो जमीन क्या नहीं होते, यदि जमीन के कमी नहीं है तो हुकुमदेव बाबू के नेता का हम यहाँ के मुख्य पूछत सामने नेता पूरा गलत बात है। यदि स्कूल 5 एकड़ जमा कर और वो व्यक्ति 5 एकड़ जमीन में लोग को जीत लेना कहियो भूटान चाह पाई तो 5 एकड़ जमीन खरीद कर अपन जमीन पर तो हुकुमदेव जी के आंसर गलत। हमरा अध्यक्षता में हमर गाँव अपन स्कूल पे तो में जमीन सरकारी जमीन मेडिकल कॉलेज बन रहा है, ये सारा बात गलत है। बात की विकास मिथिला की बात करना इन सब एडमिनिस्ट्रेशन पर ब्राह्मण तब तक वोट वोट पड़े हम अपन वोट की वोट रामफल जी आदमी के वोट दिए अब प्लस वोट हम जीत गए मुस्लिम जमीन पर। बीजेपी के जो इस चीज के तोड़े पड़ते है, वंशवाद के पास वो पर लागू हुई कम ज्यादा मतलब नहीं हुकुमदेव जी तक अपना कहे नहीं हमरा अध्यक्षता में के बात के दुर्भाग्य, लेकिन वो गुमान है बगल में गाँव में मकान मिले वो तो 300 मधुबनी में जहाँ बात करते और महिला भी मधुबनी के कहते हैं लोकसभा जिला के भाग दूटा सांसद सर, धनाकर सर, अपने के नेट सपोर्ट नहीं कर रहा है। धनाकर सर, यदि हमें मान लिया तो वापस करे, यदि मान लिया ठीक ठीक छै सर, ठीक छै। समय कम ये। पूनम जी, आप अपने आई के डिबेट के माध्यम से मिथिला के जे तमाम महिला छथि इनका की संदेश देबऽ चाहे छी? 2 लाइन में एक मिनट में हमरा खत्म करू, समय खत्म भऽ रहल है। मिथिला राज्य चाही और हम सब मिथिलानी से आग्रह करै छी जे सब बहिन सब बेटी जते हम सब मिथिलानी छी सब आगू आओ, कियाकि हम सब आगू आयब तऽ पूरा परिवार आगू आयत। तै चलते हम ई अहाँ सबसे कहब जे सब गोटे आगू आओ, बस। राम सुफल सर, जी जी जी, कहबाक छल, समय नहि छै तऽ कहि दै छी जल्दी से। कहना छल जे 20 राज्य में गरीब भुखमरी में से छै, आखिर एते साल 47 से अखन तक में हम बिहार में से छी तऽ गरीबी भुखमरी देलक। आब हम चेंज करऽ चाहे छी, शायद हम चेंज करब तऽ हमर अपन राज्य होयत तऽ हमरा समय प्रगति भऽ सकैए। एहनो बहुत सारा उद्योग सब सेहो ई सब आब अखन ओते समय नहि छै कहऽ के, तऽ उद्योग धंधा सब जे छल तहिया 40 टा रहे, आइ 1टा कि 2टा। तऽ हमर सबके की छै, एहि सब पर बहुत असर पड़ल। हम अपन वाणी के विराम दऽ रहल छी। जी जी जी, अपने के हम फिर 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 अपने के आमंत्रित करब, अपने के फिर बचायब। राम सुफल सर, आब हमरा ई पहले एश्योर करू अपने कि जे ई जे मिथिला टीवी पर जे कार्यक्रम जे हम सब शुरुआत केलहुं हैं, जे लाइव डिबेट हुए और सब राजनीतिक दल के आमंत्रित कयल जाय और सबके अपन अपन प्रतिनिधि के आबऽ के लेल कहियन और ओ अपन अपन प्रतिनिधि भेजत, कि एहिसँ कोनो दूरगामी लाभ भेटत? जी, बहुत बहुत ऐसा लाभ मिलते अगर दोसर दोसर पार्टी जेना अहाँ अगर वर्तमान में लऽ लेब कि खास कऽ बिहार क्षेत्र जेना मिथिला क्षेत्र छै या बिहार छै, मिथिला क्षेत्र से जे है से बिहार के जतेक नेता मिथिला क्षेत्र से केओ भी पार्टी, चाहे आरजेडी हो, जदयू हो, या अहाँके बीजेपी हो, जन स्वराज हो, या जो भी पार्टी छै, सब पार्टी के प्रवक्ता के बारी बारी से डिबेट जो हुनको से हमरा जे है से लेबाक छै, हुनका मुख से जे सुनबाक छै कि हुनको मिथिला राज्य चाही या नहि चाही, या सिर्फ मिथिला राज्य के लेल जे मांग कऽ रहल छै, मिथिला के जे मिथिला राज्य के लेल जे संगठन छै या मिथिला के नाम से जे पार्टी बनने छै, हुनके मिथिला राज्य चाही। एहिके लेल अन्य पार्टी के प्रवक्ता के डिबेट में भाग लेना बहुत जरूरी छै जे हुनकर मनक बात हमसब सुनि सकी। जी जी, एकटा सर सवाल एहिठाम हम अपना तरफ से जोड़ि रहल छी जे मिथिला के जे मानसिकता जे अपने बात कहने छलहुँ, ओही मानसिकता के हमहूँ सब जखन शहर जमीन पर आबि कऽ काज केलहुँ हेँ, खोजी पत्रकारिता केलहुँ हेँ, तखन पता लागल है 7टा एपिसोड केला के बाद में जे लोक के ई किएक बुझल अबैया कि जे कोनो एकटा चीज जे छै से विशेष वर्ग के भऽ जाइ छै, ओकर अगर आगाँ काज कऽ रहल छथि यादव तऽ लोक के होइ छै कि ई यादवे के छनि, अगर एकटा केओ कुर्मी काज कऽ रहल छै तऽ ओकरा लगै छै नहि ई कुर्मीए के छै, एकटा केओ ब्राह्मण अगर काज कऽ रहल छै तऽ लगै छै लोकके जे नहि ब्राह्मणे के छै। ई मानसिकता एकटा बहुत छोट मानसिकता अछि, एहिसँ ऊपर उठय पड़त। हम एहि कार्यक्रम के माध्यम से हम अपना तरफ से मिथिला के तमाम दर्शक के हम आइ पुनः आग्रह करै छियनि जे अहाँके ई विश्वास हम दियाबऽ चाहै छी जे मिथिला टीवी सबके ये, सब जाति के ये, अहाँ आगू आउ। हमरा प्रवक्ता नहि भेटैया, हमसब रिक्वेस्ट करै छियनि, हमसब 5-5 बेर रिक्वेस्ट केलियनि हँ महिला के, तकर बादमे हमरा सबके कतहु कतहु सब महिला के प्रवक्ता बनि के एलथि हेँ। पार्टी के हमसब खोजलहुँ हेँ, अहूँ के खोजलहुँ हेँ, धनाकर सर के नंबर खोजलहुँ हेँ, तखन हमसब जुड़लहुँ हेँ। हमरा सबके आवश्यकता अइ, हमर सबके जे ड्यूटी अइ, हमर सबके जे कर्तव्य से हमसब कऽ रहल छी। राजनीतिक पार्टी के जे कर्तव्य छै राजनीतिक पार्टी करतै, राजनीतिक पार्टी के अपन काज छै, मीडिया के अपन काज छै। हम अपने सबके एकेटा बात कहब जे अपने सब अपना प्रवक्ता के भेजू, अपने सब आउ और एकटा डिस्कस करू। जखन चर्चा करबै तखन कोनो हल निकलतै। धनाकर सर अपने की कहऽ चाहै छी? आब खत्म भऽ गेलै, 2 मिनट समय बचल अइ। जी जी जी, अपने के नेट सपोर्ट नहीं, अपने को तो नेट सपोर्ट नहीं कर रहल छै। अपने सब आज जुड़लहुँ ताहिके लेल अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। राम सुफल सर अपने जुड़लहुँ तऽ अपने के विशेष, हाँ अपने किछु कहऽ चाहै छी? राम सुफल सर अपने किछु कहऽ चाहै छी? हाँ कहू। जी सर, सबसे पहली बात ई छै कि जखन हमरा सबके अगर मिथिला राज्य चाही तऽ अपने बहुत नीक बात कहलियै जे मिथिला राज्य कोनो वर्ण के कोनो जाति के नहि छै, विशेष कोनो जाति के, सबके छै, सबके आगू आबऽ पड़तै। तऽ जेनाकि जन मिथिला विकास पार्टी हमर छै, हम जे कतहु जाइ छलियै ओहि समय वर्तमान में राष्ट्रीय अध्यक्ष हम छलहुँ, हमरा लोक बहुत कहै छलखिन कि भाई आरजेडीओ के जे है से राष्ट्रीय अध्यक्ष यादवे छै आ मिथिलो नाम पार्टी राष्ट्रीय अध्यक्ष यादवे छै। सब प्रथम हम राष्ट्रीय अध्यक्ष मुसलमान के बनौलियै, जे हमरा सबके मुमताज अली जी राष्ट्रीय अध्यक्ष छथिन। महासचिव जे है से मुस्लिम समुदाय से बनौलियै, जे अंसारी जी एडवोकेट छथिन हुनका हमसब बनौलियै। कोषाध्यक्ष ब्राह्मण के बनौलियै और अति पिछड़ा प्रकोष्ठ के जे है से कोइरी के कुर्मी के हमसब जे है से पद देने छियै। एहि प्रकार से जे है से जतेक मिथिला के पार्टी छै ओ सब से हर जाति के वर्ण के लोक के तहने हमरा सबके काज सफल भऽ सकैया। अहाँ कोनो भी देखियौ मिथिला के नाम छै ओहिमे सिर्फ एक वर्ण छै, कोनो जाति के नाम छै, एक वर्ण छै जे हर पद पर छै, उच्च पद पर बैठल। ई होबाक चाही जे हर जाति के हर वर्ण के लेबाक चाही। जी जी जी, लेबाक पड़त। एखनो अपन कार्यकारी अध्यक्ष पोद्दार जी छथि, पिछला बेर 16,500 वोट मधेपुरा सन जगह में अनला है। आब पार्टी के कंपोजिशन सब ठाम बदलि चुकल छै, अबै वाला जी जी बिल्कुल सटीक, बिल्कुल सटीक। आईएनडीए के बीजेपी के सेंट्रल आइडिया यह कहि रहल है जे भारत के राजनीति में आई जे गैर ब्राह्मण जकरा कहै छियै ओ अति पिछड़ा वर्ग ओकरे राजनीतिक भविष्य छै। तैं राम सुफल सर हम पुनः ई बात पर जोर देब जे मिथिला के जे लोक छी ओ सब आगू आउ। आइ मिथिला सबके और अहाँके विश्वास दियाबऽ चाहिए चैनल जे अपने सबके अवसर देत, अपने सब अपन बात के राखू। अपने सब जुड़लहुँ, अपने सबके बहुत बहुत धन्यवाद। हम फेर अपने सबसे संपर्क करब, चैनल अपने से संपर्क करत, अपने सब फिर समय निकालि के आयब। एखन से चुनाव तक ई कार्यक्रम चलैत रहत, अनवरत चलत, हर सप्ताह में चलत। अपने सब एलहुँ और फिर आबी, ई हमर विशेष निवेदन। पूनम जी अपने एलहुँ, अपने के धन्यवाद। धनाकर सर अपने आइ जतेक बात सुनलहुँ हैं उस सटीक बात ये आजुक डिबेट जे ये से बहुत हद तक एकटा हम कहि सकै छी जे डिबेट बनल है, एकटा डिबेट कहि सकै छी। हम 7टा एपिसोड केलहुँ हैं, एहि 7टा एपिसोड में ई एकटा एपिसोड एहन लागि रहल छल जे आइ सही में राजनीतिक डिबेट भऽ रहल है, चूँकि दुनू परिपक्व नेता से आमने सामने में छलहुँ हैं। जे बात उठल है ओहि बात पर विचार करब। अपने सब राजनीतिक पार्टी छी, हम सब मीडिया में छी, हमर सबके जे काज है से हम सब कऽ रहल छी। आगू अपने सब